कहाँ गेल सब कहाँ गेल माय बाबूजी नमन की चाहे छथिन आय की चाहे छथिन ई दुनू प्राणी की भेल से बेटी के अतऽ रखथिन कथी ना रह दियौ ने एखन काम कथी रह दिए आय कथी रह दिए अरे एते एते दिन किया? रखलखिन तऽ आब नहि मन भरलक है नमन अरे अते किया यहाँ तुम तुम केने छै बैठ बैठ कुर्सी बैठ तुम तुम करू नहि आओ बैठ हम जे ओतऽ इंतजार करै छलहुँ आब दऽ जायत ओहि बिदागरी कऽ के तब दऽ जायत एहि सब रखने छथिन आँय देखियौ अखनी जे हम दुनू प्राणी अक्सर बीमार रहै छी का बुझली कि नहि बुझली तऽ घरके काम काज जे है के कऽ देतै आ बेटा पुतहु तऽ है नहि आ जनिते छी का आँय तऽ कथी बेटी के विवाह कथी ला केलिए अपने सुख दुआरे आँय रे आखिर हम संतान भेलै उ आँय ओकरा जन्मेने छियै तऽ सुख नहि लिअ हम बेटीके हाँ तऽ राखो राखो तऽ हमरा बॉन्ड पेपर बना दो आ हम अपन दोसर हम खोजि लेब ई की अपन बाजै छै बेटी के नमन? राखो ई की बाजै छै नमान से हम सही बाजै छियै बाबूजी बहुत बर्दाश्त केलिए अरे एक महीना रख लेलिए 2 महीना रख लेलिए आइए तो तीन तीन चार चार महीना रखना जरूरी है का आय लोग बेटी के विवाह करे कन सासुर बसे दुआरे ये ई सब गरसिया कटना है ये तऽ चाहे छै सासुर बसेला करै छै नमान एते तुम तुम नहि करतथिन आ फिर दिमाग से काज लौथ बुझलखिन कि नहि बुझलखिन आँय अरे बेटी है सब दिन तऽ अहाँके घर पर रहबे करतै आँय ससुरारि बेचारी बसबे करतै लेकिन जे दिन बुढ़वा बुढ़ियाके जिंदगी है से दिन कहलियै जे लगमे रहबे तऽ नीक नुकुत बना कऽ देबै तू खेबै हमहूँ खायब आँय जब ई बात सोचे छलखिन तऽ बियाहे न करते थी बेटी के बियाहे न करते आ जब बेटी के विवाह कऽ देलियै तऽ सासुर के काम धाम करते कि नैहरा के काज धाम काम करते आँय इएह सब कहत ना हम झूठ छियै कि अहाँ सही गलत छियै जायज बात पर छियै हम ई नहि कहै छी कि अहाँ नाजायज बजै छी का जायज बात पर छियै लेकिन आब की के करबै हमरा सबके एते बना सुना बिगड़ल कऽ छै खुआ से देतै के बना सुना कऽ खिया आँय आब ओते दिन रहि गेलखिन तऽ कुछ दिन आओर रहि जाथिन कथी रह जात हमर माय बाबू नहि हमरा कोई गार्जियन नहीं आँय हमरा गार्जियन बेरी बेरी हमरा बात कहै है कन कहै कन बहू के दऽ छी नैहरा में बसै लए रे तऽ यारो अहाँके भाय भौजाइ है ने घर पर आँय तऽ फेर दिक्कत कोन बात के है एगो हमर बेटी नहि रहतै तऽ की भऽ गेलै दर दियाद ककर के होय है कन इएह कथी भाई भैयारी ककर के होय है कन आँय के होय है ककर बुझियौ तऽ नमहर के तऽ टाँय टाँय बजै छथुन टाँय टाँय बजतै न हमर कनिया कहाँ है ब्याह चुली न कतऽ रहतै हिनका आर से तऽ बाते हम नहि करब ई सब तू तू तो मैं ना बुझियौ नमहर कते बजलै हन से आँय कोनो अनठर जगहमे है से नहि ने नहि बुझै बाप लग तऽ छै है आँय जे सोचै छी से नहि बुझतै आइए आबि गेलियै खुश रहू की गोर लागै छी अहाँ आँय? अखन गोर लागै छी आ कनिका मे टांग पकड़ के घीच देब ताकि हम गैर भरे गिरी एना किया बजै छियै देखियौ आँच लगतै की बाजू नहि बाजू नहि हम बैठू केहन भऽ गेलहुँ अहाँ केहन भऽ गेलहुँ एको रति माया दरेग हमरा पर नहि आबै छै ठीक छी ने अहाँ की ठीक रहब की ठीक रहब माय बाबूजी केना छथिन सब ठीके है का कहियो हमरा लै लए एलियै अहाँ कहियो हमरा लै लए कहियासँ हम इन्तजार करै छियै कि अहाँ आब एबै तब एबै सब दिन इन्तजार करै छियै लेकिन कहियो अहाँ घुरि कऽ नहि एलियै अहाँके लै लए आब तब जेबै नहि बाबू तब जेबै एहन बात नहि एको बेर फोनो करै चलू हमरा से हँ यौ आउ अहाँ अरे हमर मोबाइल तऽ बिगड़ि गेल है फोन लगे ओहिमे लगेलियै कहियो हम बाबूके हम कते बेर कहलियै बाबू हमरा दऽ आबऽ ने मायके कहलियै कि माय बाबूके संग लगा के हमरा पठा दे कहीं हमरा ससुराके दऽ अयतो नहि, लेकिन माँ। माय कहै छथिन नहि माँ ओते नहि बजथिन ई जे कहै छथिन सएह बात होतै का ओनाहितो हमरा बेटीके बहुत दिन राखि लेलियै का आ बेचारी कए दिन कहबो केलकै जे माय हमरा जाए दे लेकिन हमही रोकि रोकि कऽ राखि लै छलियै का आब जे ई ज्यादा नहि बजतथिन हम आइए जे बेटीके बिदागरी कऽ दै छियै का सच आ हँ दाइ आइए हम जेबै हँ आइए तू नहि राखौ तऽ माँ रखत ना अखन कहाँ कुछ भेलै। एना किया बजै छियै? चलू ने, चलै छी अपना घर। हमरा कहिया से मन लागल छल कि अपना घर अहाँके जाउ। पता यऽ हम ओतऽ कोना कोना कऽ के रहै छलहुँ। आय अरे अहाँके बिना तऽ हमरा अनो नहि घोटाइ छल, अनो नहि घोटाइ छल। तैयो अहाँ तऽ आबि कऽ बैसल तैयारी कर, तैयारी कर जाके। कते दिन तोरा रखबौ का? आय ओनाहितो बेटी जे है पराया धन होय, कते दिन तोरा रखबौ? जो तैयारी कर। ठीक है। जखन के लोक बेटी के विवाह कऽ दे है तऽ बेटी पर आशा नहि राखे के चाही, नहि राखे के चाही। ना ना ठीक है। तैयो ई सब राखे छलखिन बेटिये पर आशा ठीक से हमर बाजि रहल बेटी छी। रहत। हम काम तुरंत काज तैयार भऽ के आबै छी किया? जल्दी आओ। ठीके कहै छियै, लेकिन गरमा की कहै गेलै छी? तुरन्ते। माया हमरा जे नहि छोड़ल जाइए का, बुझली? एहि बेटी से कनि ज्यादा लगाव हमरा भऽ गेल है, बुझली? अरे बेटी डाटी के नहिरा 4 दिन के लिए होय है का, से तऽ होइ छै चारिे आ दिन। ससुरा जिंदगी भर के लिए होई। हाँ हाँ, क्यों ना दुनू प्राणी आब जे गुजर बसर बसर हम कऽ लेब, बुझली? जाउ अपन जनाना के अहाँ लऽ कऽ जाउ। कते आशा करबै अपना बेटी के हम। आ एगो बात माय सुन लथी। की? आइ तऽ हम लऽ जाइ छियै, आब हम किन्नो नहि हिनका बेटी के आबै देबै एतऽ। नहि नहि, से सब नहि करबै। नहि नहि, बहुत हम देख लेलियै। मोर मर्जेंसी हो जेतै, आबै देबै। बीच बीच में आबै मोर देबै। मर्जेंसी केना हम आबै देब? जो केना आबै देब? रहिया। माय तू नीक से रहिया। भेलू अहाँ सब गिरा देलू हमर। खुशी। नहि नहि, आबऽ देबै, बीच बीच में आबऽ देबै। बाबू गोर लगै छै, नीक से रह दुनू कोइ। गोर लगै छियै बाबू, गोर लगै छियै। खुशी रहू नमा, खुशी रहू। माय नीक से रहे, खाना पीना टाइम से बना के खाइहे। चलू। चल। जो हम नीक से खाइ। आओ धरू। साइकिल घुमा लेथिन। लो। वरिया का जो दाई। बस भाई। नहीं चल। चलू। चलते चल जाएंगे दुनू प्राणी। दुनू गोरा बतिया चलि जाओ। चलो। पता है चलै छियै माय। अहाँके बिना हमरो नहि नीक लगै छल। देखलियै सब्सक्राइबर बाबू नेमान हम ठीके कहलखुन का, बेटी जे है ज्यादा दिन नैहरा में रहै है से ठीक बात नहीं है का। बेटी धन पराया होय का, जते दिन ससुरारि में रहै है तते दिन नीक रहै है। पराया धन के कते दिन हम रखबै जोगा के अपना घर पर, कते दिन रखबै? ताहि दुआरे अपने सब कहै छै कि जे गलती हम केलहुँ हन ओते गलती अपने सब नहि करब। बेटी जते दिन ससुरारि में बसैया तते नीक है। ज्यादा दिन नैहरा में रहला से बेटी के अपमान होइ है, तरह तरह के लोग ताना बाना मारत, बुझलियै कि नहि? एहन काज भूलो के नहि करब, अहाँ सब भूलो के नहि करब।